হলো কি হলো? ঠিক আছে ঠিক আছে। আমি তোমাকে গানা শোনাবো একটা এখন। যাও যাও। বন্ধুরে তুমি কি খাবো? আমি মচ্ছি খাবো, আমি মচ্ছি খাবো। बंगाली गाना हमरा के थोड़ा थोड़ा आएगा। আছে আছে। ओके, हम तुमके की बोलबो, कनका कनका मैथिलियो बोले पड़ल अहाँके। मैथिली बोलबो তুমি? मैथिली भाषा। हम घर जाइ छी। কি? हम घरे जाइ छी। हम घरे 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 जाइ छी। जाइ छी। चलू। अपन बाड़ी कहाँ छै? घर पास में आसे, पासे में आसे। आबेन आबेन, आ मम्मी के कनका ठीक से बताबेन। আছে আছে स्वामी। केतनो सुंदर लागे छै তুমি। आइ साँझमे छोरासँ बात कऽ लै छी। पानि पियो। My my गे। आँय? गोर लगे छै। हम तऽ कहियो कहियो हम तोरा से बात छी गोर। अमस्य। ये क्या हो रहा? ई हम छी बंगाली। बंगाली, बंगाली बाद में, पहले तोहर पुतहु माय, पहले तोहर पुतहु। তুমি के? ई मम्मी, मम्मी आसे मम्मी। एक अरे? मिनट रोकन तुम्हें। मम्मी जो तुम गोर लागू न, गोर लागू न मम्मी है। हम नहीं लगबै छी गोर, कहाँ तुम गोर लगबै है? कैला? अरे अपन भाषा के अपन संस्कार के लड़की नहीं मिललो, उम्मीद तुम इच करे वाली के लड़के रे। अपन भाषा, एक सेकेंड एक सेकेंड, अपन भाषा वाली न मालूम केते नंगटिनी होय छै। एक मिनट तोहर घर में रहे त तू लियबू त नहीं। बांग्लादेश से लेके उ का- बंगाली। हम ओकरा कहबै कनिया ई दा तब लाइव के देते हमरा कठौती कपार तोहर मुड़ी। केते दिन, केते दिन देते? हम कहै छी 1 महीना, 2 महीना, 3 महीना, आँय धीरे धीरे लाइन पर चलि लेती कि दू तीन महीना में ताले हम मर जेबै तब एकर बात सुन के। की होलो स्वामी? किछो न चंद्रमुखी, तुम्हें एक मिनट रुके के my. हाँ। ई तोरा न हो पसंद? हमरा नहीं हो पसंद। आब मैच मैच भोजपुरी आउ छै। भोजपुरी आउ छै आ हिंदी? ए बड भाषा के ज्ञान है, बंगाली हिंदियो बोलै छै, भोजपुरियो कनका कनका बोल लै छै। तो बोल ले तो हम कथी करियै? ए हमार मरद। देखली आ माँ जो रहे न बतियै है। हाँ मैं बुझे है ना। भोजपुरियो न बुझबे मैं। बुझे बुझै छी की? बुझे छी कनी कनी। का हो, का हाल बा? का हो अम्मा जी, का हाल बा? देखले? खाना बना लेलू? हाँ बना लेलिए। देखली, हम कहै छी तऽ घरे ले चल, ठंडा आबि गेल का बैठब। तो हमरा तू तो नाम घाम घिना के धो देने छी। नाम गाम के यहाँ भोज कर दिए, भोज कर दिए गौवा के, 2 दिन में भोज कर दिए सबके, पूरा आदमी खा लेती अपन। कह दिए जे बेटा हमर बियाह करके बंगले। हाँ हाँ बेटा हमर बड़ नीक काम करके लेते खातिर कभी भोज दैल। तो 2 बरिस से रहले खोजित होइत रहल बियाह हमर यहाँ। चलू ये चलू। तो मुँहे उखत बानर सनक तो कथी बियाह हो। देखी बुझे लगली अब कनका। फिर तुम्हें रेस्ट करबेन, रेस्ट करबेन, पलंग लागे छै। कपार लगल छै ओकरे बाप खाती पलंग लगल ओकरे खाती। देख माय कह दे जो तोरा एगो बात, आ ओकरा लग बेसी कनी धीरे धीरे प्रेम से बतियाही। जादूगरनी है जादूगरनी। हमरा पर नहीं छौ जादू ड्रामा चले वाला, बुझली कि हमर ना? शरीर भालो नहीं। की होलो शरीर भालो चंद्रमुखी? नहीं। चंद्रमुखी की होलो? हमार शरीर ए हिंदी में भोजपुरी में बाज ना तो कनी बुझबो माय करब। माय ई कहै छी हम थाकि गेल छी, हमर देह ठीक न हबो। तो ओकरा भोजपुरी बदल के नहीं पढ़ सकै छै। आमा जी हमार मैच शरीर ठीक नहीं छै। बडियो कहि सकै छी ने, शरीर के जगह पर बड्डी बुझै छी माइयो एहि पढ़ल कनिका हाथ एकर देह स्वस्थ नहीं छै। हम इतना दूर से आइली, हमार तबियत ठीक नहीं छै। हाँ तबियत गड़बड़ा गेल होते तो गड़बड़ा गेलै तऽ कथी करी? जो ना पलंगरी पाव बना के राखि दे ना हो, जो ससुर तऽ किछु देलको नहीं। बढ़िया कहै छै कि कन्या सुंदरा से। हाँ एकदम पूरा तारीफ करल है। कथी कहलियो? अब कथी हमरा कहै छै, हम थाकलो छी, हम जानि दे हमरा तऽ हम चल न तऽ जो न काम करबे तऽ करबे, हमहूँ जो खाहु ला न दै छै तभी से खड़े भेल छियो, गरम लगै हाँ छै। जो ना रेस्ट कर गाना, दिमाग चाट के धरै छै। चलू। ककरा कहाँ उठा के ला लेबै? कते दिन टिकते हमर घर में? आय कहियो ई हमर संस्कार मत ढलतै। ई बेकारे पठेलियै छोरा के बंगाल, बंगलिनिया हमर बेटा के फंसा लेलकै कमा के, तब कहे बंगाल नहीं कमाबै ले पठाओ। की कहिए हम समाज के लोग के पूछते तो देखल जेतै। कान कहाँ बारे पता ही नहीं है। यार ई कहाँ से टोला में चल के ई आज दोसर दिन तो नहीं देखै छलियै एकरा। की तक छिरे तो छोड़ी ने देखने छियै। कोन भाषा बोली? किछ बोल। लड़की तो बहुत देखने छी लेकिन अहाँ जी का पहली बेर देखली। किछ किछ बोली? कथी बुझबे नहीं करी कथी थी एकरा। तुम बहुत सुंदर सुंदर ब्यूटी। मैं बहुत सुंदर हूँ ना? हाँ ब्यूटीफुल। हाँ है, मैं सुंदर हूँ। तुम इधर कहाँ से आई, कहाँ से? मैं बंगाली, मैं बंगाली से आई। बंगाली? हाँ मैं बंगाली बोल छु। की भेलो, की भेलो? मैं देखै छी। कते बढ़िया लड़की। लड़की नजर आबै छै तोरा? तो लड़की नहीं, ये लड़की पहले बेर टोला में ई हमर घर वाली, घर वाली। ए, तोहर तोरा काम न हो, गांव में तोरा कोई काम न हो, दिन भर रन्ने बने रहिए बउआ, गाछिए गाछिए खाली छौड़ी पटाबेला। मेरे को देख रहा था टुकुर टुकुर। बताइए तब। ई तोहर घर वाली हो? ना, ये हमरा बाबा के घर वाली है। पक्का तू झूठ बचिया, ते सुंदर तोहर घर वाली नहीं भऽ सकती। हमरे घर वाली बंगाल से लायल छै एकरा फंसा के, बंगाल के रसगुल्ला से। बंगाल मेरे से स्वामी है। निकलिए। मैं स्वामी। स्वामी। जाओ हे, अहाँ सन सन छिछोरा आदमी मारबो करबो, ठीक हो? पहली बार हमर घर वाली चले छोड़ दे छियै, दोसर के घर वाली पर लाइन न डालिए, ठीक हो? रे, रे, रे। हाथ हटाबा। ए, नहीं पिता, नहीं पिता। पिता के कोन बात दियो? हमरा नहीं पता रहली कि तोहर घर वाली तो लाइन मारती है। हाँ, तो आप बुझ गेला ना? एहन आदत सुधार कर, हम कह दै छियै, नहीं तो जाके अभी भौजी के हम घरे नहीं, सुनाबै नहीं, छियै। नहीं, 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 आइ तोरा कुछ आइ लिखले हो, जा। नहीं, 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 नहीं। कोनो अनजान आदमी अबै छै तऽ छेड़खानिये करतै कि पहिले पूछतै कहाँ से आए है, क्या है। हम्म? रे एते सुंदर देखली पहिबे ते पर मन भटक गेल। नहीं कहे हमरा घर वाली के बारी। नहीं देत हमरा। बारी, तुम्ही घर जाबो। जाबो, जाबो। नहीं कहे, नहीं कहे। चलियो अब हम कहे। है नहीं कहे रे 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 बुझाई आए हम तो पूरा गर्दन नहीं काट देती मौकी हमरा। ध्यान गेलै कथी खेतै, कहे नीक नीक तो बना दै ला। ये काकी। हाँ कनिया। ये बम बम बौआ हब। हाँ। जे हमने हब बंगाल के उठा के। हाँ। तो घूमी हब टोला में तो अच्छा लगी हब। के तो ये टोला में घूमै है? देखे में तो सुंदर तो हेबे करी हब, तो छोरा सुन तो लाइन मारबे करता है। एगो हम रहे नहीं लकवा वाला, हाँ। सेहो लाइन मार छला। आइ तो मारते मारते मसरुआ के तो घर में चिकेता देने, बर्बाद कर के धऽ दे। ठीक है कनिया तू जा, हम सैत के रखै छी एकरा। आइए हम ई लकवा वाली के देखबै चुरुक। पपीले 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 पाड़ोला पाड़ोला मैनू प्रेम लग गया ना, मैनू प्रेम लग गया ना। हाँ पपीले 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 पाड़ोला पाड़ोला मैनू प्रेम लग गया ना। ए, मैनू कथी कर छै? अरे एता बता, खत्म कर दे। टोल बांधेले के घर के टोल बांधेले? नाम गाम घिनेबा। मैच कहाँ टोल बांधे के? बेसी फटाफट नहीं कर बुझला ना, नहीं तो तैसिन चटकनिया लागल मुंह कान फाड़ देबो हम। देखी मम्मी, मैं से मुंह ना लगा तू। कथी गाली, कथी गाली? काली भोजपुरी में बाज के दिखाता? मेरे से मुंह नहीं लगा तू। मुंह नहीं लगा तू? तोरा से मुंह लगबै छ, मुंह लगबै छ कि टोल बांधेले के जाय छ? मेरे को गुस्सा आ रहा है। जे लोग हमरा उल्हान दै छलै से काइला? हमरा बहुत गुस्सा आवता, ज्यादा पचर पचर ना करी, बोल दे तू। ए हम पचर पचर करै छियै? आय तोरा के साई सब लगे छली भेटेला के छल साई छल? देखिए अम्मा जी, रोवा ज्यादा काय काय ना करी ना तो अंजाम बहुत बुरा होई। ए हमरा अंजाम बुरा होता, तोर बाप के अंजाम बुरा हो। के छोड़ छली क्लास में बतियाइ छली? बोल क्लास में बतियाइ छली? आय हमें कुछ नहीं मालूम छै। ए नहीं मालूम छ? नहीं। के छले? नहीं चिचिया पता कोई छले ना छले। हमर बेटा नहीं निकल गया, हां दोसर तुम थोड़ा मुद्दा बाज जाय छे। आय देखिए अम्मा जी, रोवा ज्यादा ना बोली, बहुत हो गई, तभी से देखा नहीं हम। ए कथि कहलबो तुमरा? अच्छा देखबे करबो। देखबे करबो। के तैया ई कथि करे है? कुछो से कुछो आए वाला। ठीक भाई, अब अच्छा लगता, आप तो कुछ ना बोलू, बड़ा दिन से कर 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 बोलते बानू। My ई बकरी कहाँ से चल आलै? ए चंद्रमुखी का होई छै? ई बकरी कहाँ से आ गया? आमा जी ले लई के। मम्मी। हाँ। कितने सान के गे? मम्मी है कहाँ? माई के गई, कुछ बोल रही थी। मामा यहाँ गेले? हम्म। ई बकरी के फेनु छोड़ देल के कहै छी दह क्या चल गेली मामा यहाँ, के चरती है के? आप। चल ठीक है, आयु तक कनका चरैले एकरा। जाओ। चल। अर्र, आ, जाओ, आ, जाओ। आ, पेट भर के चराई दे। आ। अब अम्मा जी को मालूम चली, बड़ा कह के करत रहलो, रौदा में तो चराई ना तब मजा आई तो के। खो खो। माइयो के की माथा में फुराई छै, दिमाग न बुझाइयो। एगो बकरी रहबे कलियो, फेन दोसर आनि के दऽ देलक। अब बकरी हम चरबित रहू, अब चल जाइए अपने मामा यहाँ। लेकिन ई बकरी बुझाइ छै जेना पुराने रहे, एको बेर न कथू बोलै छै आ चुपचाप खा रहल है। मिल गेली एकरा जरे, मिल गेली तू। चल रे चुपचाप, अभिये तो ले लियो, अभिये जेबे। बेटा मोबाइल तो बेटा आय, ई बकरी बोले छै, ई बकरी बोले वाला है। के ललियै बकरी के? बेटा हम छी माय। आय my छै? सार बकरी हो के हमरा माय के आवाज निकाली छै, अब ये काटिए देबो। रे बेटा हम तोर माय। हमरा केना भरोसा होते? देखा त कोन बकरी चले रहे, गर्दन जान दियो तोहर माय के ना होबे। हमर कोन बकरी पोसले है बुढ़िया, ई त बोले छै आदमी छै कहीं हमरा से न समरे वाला है बकरी। जाय छी माय के बोलाबे, गेली त मामा यहाँ रहिए गेल। आय एहन बकरी हमरा से न समरे वाला है। चल चल। अंगे बुढ़िया तो कथी चाहे छले? हमरा कुछो ना आबै छै। आ हम छियै बंगाल के, बुझलियै? खा भर ने ने। आगे ए फालतू में मेरे को दौड़ा दिया इधर से उधर तुम। क्या हुआ? मामा गांव में नहीं है माँ, हम गेल रहली मामा घरे। कहाँ है माँ? हम चुप कहाँ पता माई कहाँ गया नहीं गया। हर गर्मी हो लाग गेल रास्ता में। कहाँ है माई हमर? माई नहीं मालूम। देख हम जानी छियै तोरा बारे में, हमरा उल्टा सीधा तू न सीखो, ठीक मेरे है? को कुछ नहीं पता, दिमाग खोपड़ी गरम ना करो, ठीक है? देख हमर माथा न गरम कर, न तो लबू लाठी सोझे दौड़ावे लगबू। बोल हमर माई कहाँ है? ए मरद ज्यादा टाई टाई नहीं करम तो तोरो के बैल बना देब आ भर दिन सानी खिबैत रह। बैल? ये काहे हमर माई के तोरा से बहुते डर होइए, काहे हमर माई जल्दी बोल ना। वाह तो है गाड़ी में माई। हाँ है आगे। माई के बकरी बना देली तू। हाँ तो मैं क्या करूँ, ज्यादा टाई टाई बोलते कथी करते हम? ओ बाबू बाबू कर दे जान के मार दे। हमरा माई के जल्दी जल्दी ठीक कर, हमरा माई के जल्दी ठीक कर। देखी तो पत्ता सब खाए चाहे। मैच नहीं आवे हमरा, मात्र बन बोल आवे ठीक कर। गरासा कहूं गरासा गर्दन उड़ा देबू, जल्दी ठीक कर। देख मरद हमरा के ना बहुत गुस्सा आवता, तो तोरो के बेल बना देब। अरे बाप रे बाप, माफ कर दे माफ कर दे। और माई के ठीक कर देना, हम जाने छी तोरा आबे छौ ठीक करे। मैच नहीं आवे ठीक करे, काहे को खोपड़ी गरम कर रहे हैं? ले जाबू तोरा वही ने, ले जाबू पेनु पेनु ले जाबू। मेरे को कन के नहीं दिन। जाना है, मेरे को इधर बहुत अच्छा लग रहा है, बहुत बहुत बहुत। ठीक है बढ़िया लगी छौ तो जे जे कहबे से कह देबे रे, माई के ठीक कर दे। ठीक हो सुस मरद। माई रे बेटा देख देख बुढ़िया फिर से बकरी बना दो। फिर से तू हमरा बकरी बना देबी? हैं ई ना गिनिया के हम अपन घर में नहीं रखबे, जेकरा भगा दे से जो लो जो सुतिन बेटी के माय के हमरा बकरी बना देले। माई बाद में कहियो हमरो बैल बना देती, कहीं बाद में कहियो। अरे तो दिमाग नहीं। हां हां हमरा बकरी बना देले। अब ये चुट्टी बना दो सबका मसाइल के चल जात। न न पिताओ आपने, न पिताओ आपने, न पिताओ। मैच भूख लागे छै, खाना बनाई। हम बनाबै छी, हम बनाबै छी माय। अरे आ तोरा बेटा बेटा कर छले, तू न बुझे छले हमर माई के। तो हम के जाने के लिए चुक में अन्ना जो हो सकता है इधर हम के जाने के लिए। मैच भूख लागे छै, खाना दे। हम लबै छी, हम बैठ जाओ ना। हम लबै छी। आज दिन से ये प्रभु है बंगाल से घर वाली नौ लावे वाला माय, नौ लावे वाला। मैं सुन कोन आगे एकरा पठा दे ना, हम नहीं बर्दाश्त कर सकबो एकरा अपन पुतोंग। ए ज्यादा ना बोल, मैं ऐसे मंत्र मारूंगी ना कि दुनिया से चली जाओगी। आलू के भुजिया हम चिड़ी छी आके लगी। क्या? बैठो। आलू का भुजिया फिंगर फ्राई नहीं चाहिए क्या आपको? बैठो लेके आता हूँ टमाटो सॉस के कब से साथ। बोल रहे हो, बैठो बैठो। चल भाई चल, नहीं आवे ना। अब मजा आए नहीं तो तुम क्या, मेरे को तो खोपड़ी गर्म करके रख दिया था माँ बेटा ने मिल के। आज जब फटर फटर बोली ऐसे तो काली गुलटी तो है, भैंसिए बना दूंगी। कनिया हम जे खाना बना के देलियै तऽ नीमन लगल? बड़ा नहीं बस बस बड़ा। ए, एकटा बात, तोहर घरमे केहन खाना खाइ छ तू सब? कहियो ने बना के तू खिएल हमरा सबके। मच्छी भात खेबो, दाल पे माछ, तरकारी पे माछ, चटनी पे माछ, और दाल में माछ, लौका में मच्छी, घीरा में मच्छी। ए सब कुछ में मच्छी खाइ छ? हाँ। My बस। केना अरे मस्त। ई कहे बड्ड हेल मेल देखी छु तोरा दुनू में कनका घुसक मांझे के के मांझे कहलियो कि बड्ड मोहब्बत देख रहल छियै अब दुनू में एहने मिल के जे रहबे ऐसा ही ऐसा ही दाई कथी कही मच्छी मच्छी दाइलो में मच्छी खाई हो तरकारियों में मच्छी खाई हो बुझ गेली हम हाँ, ई बंगाली है ना हाँ। तऽ ओन्नी होइ छै की होइ छै हमी बंगाली। सागो जोरे मच्छी आलुओ जोरे मच्छी दालो में मच्छी मच्छी करी खा ले मच्छी खाइ छै ई सब ए तऽ तू सब सब कुछ में मिक्स करके खाइ छै मच्छी आ अम्मा जी हाँ। रुआ सब कैसे बनावत तनी मछली हम सब हां ये ना सुनो ना साँझ के बना के खिया देबो बुझलो मसाला पीस के आ तब मच्छी बनबै छी हो सो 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 एगो बात कहियो बड्ड हेल मेल हो तोरा दुनू में एहने जे रखबे तऽ बकरियो न बनतौ तऽ एना है न रसा रसा हिल मिल जे होतै न तऽ अपन भाषो सीख लेतै बुझली ठीक से हाँ से तऽ आ सही हमहूँ बात सीख लेबै कनि कनि कनिया के भाषा पकड़ल जाइ छियै आब। हमरा आबै छै कनी कनी भाषा एकटा बात कनिया ई जे तू टीका करै छ कि नहि बड़ सुन्दर लगै छ जेना लगै छै कि से राधा कृष्ण मे राधा जी लगेने रहै है पूरे ओहिने। पूरे नैना मैना जोगिन लगी छी देखे में रुआ के बना दिए हाँ हमरो बना दिए ये रुआ के ऐसे साड़ी पहना दे नहि तऽ साड़ी तऽ अहिने ठीक छै बकरी के लोग अनेरे छोड़तै ये सब साड़ी वाली निर्लज या तोरा लाज भी नहीं लगे हो गए हैं बकरी के तो अनेरे छोड़ने छी तो अपने अनेरे रहबे तो नहीं होता भाइयो तोरे कोकिया चक्का लगा कि गाय पर भी गाय पर ना ओकरा भाई के खा लेबा आ कहलियै कि ओए सारा अभी के केकरा गाड़ी दै छी गाय पर 100 दिन के ना कर दे डमरू के छल्ला उड़ा दे नचे रे छे गाय सब तारी वाली तोरे गाड़िया बच्चा लाज भी नहीं लगे हो बंद कर सब से हां तोरे गाड़िया बच्चा बकरी के अनेरे करा छोड़ दे छी हमी जा हमरे ना बकरी जा है ना ना। एकर बकरी नहीं जाय हमर बियाह में ना एकर भैंस चल गेल छले आय कहियो नहीं गेलो हम अपन भैंस के ठोक दै छियै तोरा से अनेरे नहीं छोड़ै छियै भैया सारा अधिकारी के बकरी चल रही तो ओते ना बोला ओते ना बोला कह दे छी कतऽ ने कतऽ उठा के लायल छै बंगालियन ए कलम मारी सौतीन बंगाली तो के ले रहू रे बेचा हमरा गाय सौतीन के बेटी गाय के गाय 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 फोन दे अरे रा बढ़िया सौतीन धोछिया में झगड़ा अभी पर हमर पुतोह से नहीं लाग बुझले कि नहीं ए इस सौतीन बंगाली की कर लेता हाँ। पाँच छह के कहां से चलियो से उठा ढार के हे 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 तो बेसी तो बात जा तोरे पाँच मिले हो ए तू दोनों मिल के हमके हेपा तारा देखबू मुंह देखो ना कैसे लोल टपट छोड़ दी है छोड़ दी बेसी ना पितावा पिता का कथी करता देखबू करता तोर कहीं देखबो देखबू छोड़ दी छोड़ दी सौतीन के के थी देखाई जाओ ना देखो ही ना रुको ना रुको ना सर से मुड़ के ये सब कोनो मुड़ जतो जा जा कतऽ चल गेल ए गे मगाई गे गे मा गे मा एना सार भेलो आ भेलो आ भेलो गे उठ ना गे मा गे अथी रहै छै तू बनिए भेल हमसे पंगा लिए अब पुक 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 बजते हो अब केना होते गे गे नीक ना होता तोरा तोरा भय भय देता तू हमरा कुत्ता बना देबी घरे में जाके हग देबो तोरा अभियो अकिल न फुराइ छौ तोरा घर वाली के आगू में न बतख बना देलको बच्चा तोरो बना देतो कुत्ता हम जा खोपड़ी हमर गरम पुतोह भइल से नहीं लाग बुझले कि नहीं अम्मा जी हाँ। हम जात बानी ठीक कर दे ने एकरा गे चना ठीक है तोरा गे माय गे माय गे गे कतऽ जाब हम एकरा लऽ कऽ हैगो नहि दे कोनो धामी गुनी लऽ जाइ छी तऽ एकरा आदमी कभी बना दियौ कोन पाप लागल छै दाग लागल कैला खनी छा त कथी भेल ह रे कथी कहिया कथी भेल कह ना हाँ से के केला ना बौजी का पजिया के धरने ही भैया कनिया बहुए है हमर भैया भैया ई भौजी ह अरे ना भैया को क्या सुनाई कुने की गेल हम सनकल लै छी कनिया रे सब तोरी वाली ना हां हां बंगाल से ओकर बेटा बजा पुतहु लैने हां है लेने लेने जे गेलियै झगड़ा कर दुनू प्राणी जे मारलक या मंतर हमरा घरवाली के बना देलकै भौजी के बना देलके ई हां अरे दीदी के बना देने हाथ पे ना भैया भैया पजिया के घूमी छियै अब जाइ छी धामी लग ठीक कर अरे भैया तो ओकरा नहीं कहलो ओकरा घरवाली के ठीक कर देबे के लागी उ दोसिया ही ठीक करतै कतबो कहलियै ये कही न करबै तो हे सुन सुन हमरा लगे एगो उपाय है सुट्टा धामी बड़ फेमस सुनी छी बुझल ओकरे से ठीक करवा ला ना सुट्टा धामी हाँ जाइ छी ओकरे लग जा जा जल्दी जा जल्दी बड़ जा। नामी धामी है देखी न हमरा घर वाली केना भौजी के बना देल के कते सुंदर केना रहले बना भौजी देलकी दीदी के हम बाप रे हंस बना देल हमरा बुझा जा जा जल्दी जा जल्दी जा जल्दी जा हमरा बुझा हमरा घर वाली के ठीक न करती त हम असगर से सुट्टा धामी बड़ फेमस है बड़ जानकार है यो। ठीक कर असगर से देतो। बोकरा जी का हम घूमब नहीं नहीं जा जा जल्दी जा जल्दी जा जाइ छियै तो केना बना देल के भौजी के बड़ जानकारी बुझाय उ मौगी देख बलनिया कहाँ कत साहब कुछ लली टोला में बाप रे टोला के केकरो नहीं छोड़ती बुझाई तो ए सरधवा सुधर जतो हूँ एना तोरो मकरा तू ओइ दिना लाइन मारही तो जा छु कह दिया आ तोरा कुत्ता बना नहीं, नहीं, देतौ नहीं, नहीं, नहीं। आ मोहार पर के गुं चटत रही नहीं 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 मारबे लाइन दे देखै छी ओइ दीदी के नै हाँस बना देलखुन सुधर जो के चल ना आइ दिन से ओकरा छाव में नहीं हम जब जब जाइ छी धामी लग बेचारा हमरा कहल कि जा बनू सुट्टा धाम तऽ जाइ छियै बड़ नीक हास हमरा दऽ दाना कोई लगै पोसबै हम पोसबही तो एकरा हाँ पोसा वाला धन बुझाइ हौ हमर घर वाली यही ई तोर घरवाली ह हाँ अरे भैया तू पागल छह ई तोर घरवाली नहीं है ई तो हास है हमरे घर वाली है ये तू बात ना बुझबी बड़का लंबा कहानी है जो हमरा माँ हंस किन ली है और चाट लिए नहीं तो पैसे लिए तो भैया भेली कथी हमरा कह ना नहीं कहबो जो बउआ हमरा जाय पड़तै धामी लऽ जा से कहि दाना भैया जइबे की चपलैया नहीं जाइ और भैया दिमाग चट कनिया तोर केस कते सुंदर छ एकटा बात कनिया ओ जे अपन घरवाली के लऽ गेलै धामी ले तऽ ओ बतख से कनिया ओकर बनि जेतै ने ए धामी लगे छो हाँ हाँ ऊ का धामी के बापो न ओकरा भालो कर सके छे बंगाली का जादू है ये तो तोरे जादू ओकरा पर काम करतै हाँ मेरे, मेरे पैर पे गिरना पड़ेगा उसको तब अच्छा जादू ठीक तब तो बड मजा आते कोई फुटा बड़ा गाय पड़े छला आन ये बात अपने छिछिया हमर पुतोह नहीं के छै बंगाली मेरे को बंगाली बोल रही थी बंगाली का क्या प्रणाम मेरे उसको पता होगा हाँ तो बंगाली छै तो कोनो खराब छै आब तो तोरा से ना सब डरेते सब अब अपना घर वाली के अब कहबै ओहि गाँव में सार जितने लफुआ लफंडा छौड़ा सब हो जितने सार छौड़ी सबके चक्कर में रहे छौ मौगी सबके चक्कर में रहे छौ जमे के कुत्ता बना दे कुत्ता बना दे पुरबारी मोहर पर दादा के गूंज चाटे दादी सार सबके बुद्धि ना होबे दोसर के घर वाली पर लाइन मारी आ कुत्ता बना देते कम से कम मोहारो तो साफ होते साफ होते हम तो बड्ड खुश थी कि घर वाली हमरा तगड़ा रे। पकड़ाइल हवा कि रे बम्बा की रे बात? कथी कहिया करिया जा हमरा फटैया करे जाना फटतो तोहर हम्म? रे सुट्टो धामी हार मान गेलै कथी कहली बा हाँ। जे कनिया के केनाहितो के मनो आ कहि ठीक कऽ दिया हमरा घरवाली के सुट्टा धामी हार मान गेलै हाँ कही हमरा बुते बोलू नहीं होतो जे हमार नहीं मानतर ओकरा ना ठीक होतो आ तोरा बिसरि गेला ओ दिन याद अबै छौ एगो बकरी तोरा घरे खाले चलि जाए तोरा खून कऽ देबो तोरा गोली मारि देबो केना रहलू चिचियाइ अब केकरो नहीं खून करवाई कुछो भऽ जा वाठा बर्जर कैला नहीं गिर पड़ल। हमरा तो हमरा तो हंसियो लगे कि बहू के बना देलको बत्तख बत्तख आय रे असगर ते एक थारी में रही सुतल जे दुनू प्राणिया के ठाम सुते चली आ कही कनिया के ठीक कऽ दे तोरा देख के हमरा मयो लागि जाइत रही रे भीतरी से हमरा केना ये भीतरी से बैठा बैठा है ठंडा में बैठा आ मुरही दाना उना खियाबे छो कि न बच्चो भूखले न रह एकरा चिंता में नहीं हगा ये नहीं पता ये बैठा बैठा हम जाइ छी घर वाली के अपना कहबे उहे लबी छो बोला के ओकरा बैठा जो जो बैठा बंगाली से पंगा न लिहा कहियो नहीं कुछो कहबो ठीक कनिया है। के आ हाँ। कुछो नहीं है अभी छी हम छाती में मुक्का मारि लेब रवि बिया चढ़ि लेतै तऽ चढ़ि लेतै रे जल्दी कही आब कखनी अतै ई छाड़ा आँय? कखन गेलै घरे जाउ कि यही रहू कखनी अतै आब तो खुशामद करै छौ आँय हमरा माया लागि गेल कथी हम कही तोरा उइने लगैत रहियो भौजी गोर लगै छी अइया गोर लगै छी है हमरा घरवाली के केना तो कहियो ठीक आइए कते नीक तऽ घर वाली है, उ घर वाली चपर चपर बाजते रहिए, एकरे लग लग में सुतल रहू तऽ बड़ नीक रहत। नहि सुतै छियै, लोल मारि दैया। लोल मारि दे। आब केहन बुझाइ हवे? हे कनिया, हे तो बड़ नीक छ, बड़ नीक मुँह कान। मैच बड़ नीक ना तभी। हाँ, बोलने में ठीक। क्या जाता था? हाँ नहीं। बंगाली मेरे ठीक को कर दो। बंगाली बोल। ए, इसको ठीक कर दो चंद्रमुखी, ठीक तुमसे कर। ठीक होगा। मैच नहीं हो। कनिया, गोर लगै छियो, ठीक कऽ दो। ए, हमसे ना होई। ए, कर दे, ठीक कर दो, ठीक कर दो जान, चंद्रमुखी जान, ठीक कर दो, ठीक कर दो। हमरा तऽ डर लगै। आइए फेरो वकिया भाई एकरा दी बकरी चल गेल तऽ ओहे ने गए पर। नहीं भौजी, आब कुछो भऽ जाय, बकरा बकरी, खांसी खांसा सब चलि जेतै, हम कुछो नहि करब। ठीक है, ठीक है, ठीक है। हे, ए, नीचा में धरू, नीचा में कहल को एक बेरी तो नीचा में धरा। नीचा में हम धऽ दै छी एकरा, बढ़िया जकाँ कहियो ठीक कर। हे कनिया, नहीं छटपटाब तू, बुझल? ठीक कऽ दै छ। कर देते। कर, हमर कर। कन्या ठीक कर दे यहाँ के केना। केना चले? आ भेलै ने, ठीक भेलै कि नहि? हँ, आब ठीक है। गई सौतीन बेटी, कोई ना भेटलो दुनिया में, हमरे बनाइले बतक मिलला आए के सौती। हे कनिया, हे मुर्गी बना दो, देख जा, बना दो मुर्गी। न न न न न न न, रुक। रे बम बम, कनिया के रोक रे, रोक कनिया के। रोक देली, रोक देली। रे, रोक रे, रोक। तोरा दे कहै हौ सौतीन के बेटी, हाथ से बना देने छलै, पक पक करै छलै। झगड़ा हेतै त कभी हाथे बना देतै। चुप तो, कुत्ती बना देतौ तोरा, यो बजबे तऽ कुत्ती बना देतौ, गुहरा बे चोट भैया सारा से चुप रह। सही बात कहिया, सही बात कहिया, ठीक है बा। हे तोरा और से ना तो मुंह लगाना बेकार हो, बुझली कथी ना? मुंह लगाना? देखो तो तुरंते बना अहिला दे, तोरा बना फुआ दे। अहिला ठीक करवाबे आयल रहला, तो देखा घर वाली केना बोली छौ। भौजी, गोर लगै छी, जाउ आब अहाँ सब, हम दुनू प्राणी जाइ छी। हे हमहूँ सब कथी बेवकूफ नहीं छै तो अहाँ के बाइल में हम दऽ देब बकरी पठू चलि गेल तऽ ओहिके लागी ओ किया आबैत रहै छै। चलिए, चल कनिया। नंबर वन घर वाली हमर, नंबर वन बंगाल के। जो एक दिन हल्ला। अपना पता ना तब बुझी। देखबी तो हम अपन कोरा में तोरा बोगलने छली, हम वही टोला बौआइ छली, खने वही धामी लऽ जाइ छली, खने वही धामी लऽ, सब धामी लऽ लऽ गेलियै, कोइ नहि तोरा ठीक करलक, बंगलनिया से नहि लगे जे कहै कथी ले नहीं लगते? कथी ले नहीं लगते? आय ओ जे डनिया ही जे आयल छै ओतऽ से बंगाल से, ओकरा हम जाइ छै पंचायत बैठाबे। पंचायत बैठाइ तो दिमाग नहीं है। सौतीन के बेटी कहीं के केना बना देने छली, हंस गए दैया गया दैया। कनिया। हाँ माँ जी। आब आब तोरा सेवा में तऽ हम कोनो कमी नहि करै छियै, जखनी से जे कहै छौ से करि दै छियै। आ तोरा आरके ओना मछली कच्चे कच्चे खाइ छलौ, हम तैरो के खिएलियै बना के, सुन्दर लगलो ने? बहुत अच्छा लागल। हम कथी कहै छियै तोरा? हाँ। से हमरो तोहर ना चेलिन बने के मन करे है। ए चेलिन बनबै हमर? हाँ। तऽ बात कथी, ओ बाजा हमरा सीधा सीधा के नहीं। ये कि तू जे एना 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 जे करै छै कि नहि जादू? हाँ। हमरा सिखा दो ने। ए अहाँ सिखबै? हाँ। ठीके छै, अहाँ हमरा एते सेवा केलियै तऽ हम प्रसन्न छी अहाँ से। ठीक है, हम सिखा दै छी। देखो, पहिले सबसे पहिले अपन हाथ एना करे के चाहिए, हाथ के सबसे पहिले एना करे। अभी मंत्र बजबै तऽ सबके कान पातर है, सुनि लेतै। आ तब एना के आ जकरा पर मारे के ओकरा पर मारि दियौ। ए से बात? हाँ। ये एना ना करे के ना? हाँ। एना ना? हाँ। आ तकर बाद जे मंत्र कहले से? हाँ। आ जे कहबै से भऽ जेतै? हाँ हाँ, मने में। ये बनि गेलै, बनि गेलै, बनि गेलै। हो बाप, आब हमहूँ सीख गेलियै। कनिया, मन लगै छ हमरा जे बकरी बनेने छ? आब एहने रहतो हूँ। आब सुतिन के बेटी के खरिये बना के रखो आ खाली घास किए हो। मजा तोरा कथी बुझेलो? तू हमरा खरिया बना देबही आ तोरा कुछो नहीं बुझेतौ? आय हमरो जादू हमरा है आपस आवे के, बुझली ही? अब तोरा काली को लोटी हम छोड़बो नहीं। हमरे जादू तू हमरे पे इस्तेमाल केला, अब तोरा हम भैंसी बना के छोड़बो। गे माय। ओए, कत वाला है, कत वाला है? कत वाला है? कत वाला? ओकरा कहिना नहीं जादू करेला। ए चंद्रमुखी, की भेलो? की भेलै उ पूछू ना, माता से पूछू ना। कथी कहलियै माय? हम जादू सिखलियै कनिया से, बुझलियै? तऽ हम कनि इस्तेमाल केलियै तऽ खरिया बना देलियै कनिया के, तऽ ओ अपने वापस चलि तू गेलै। कल जादू सीखे चल गेले, तू कल जादू सीखे चल गेले, बंगाली जोरे जादू बनबे तू? रे बेटा रे, कहिना हमरा की कहै छै, भैंस नहि बनबै लए कहै छै, भैंस बना दे। माफी मांग, माफी मांग। ए कन्या रे गोर लगे छै, हमरा माफ कर दो। चंद्रमुखी। आगिन बला तोरा नहीं बनेबो कुछो नहीं। चंद्रमुखी ए, भालो करबो। तोरा हम माफ करे ला कह दै छियौ, लेकिन आइ दिन से ई गलत फहमी में नहीं रहिया, ठीक है? ठीक है। अब छोड़, आब न कतु बात। जादू सीखे के कोन जरूरी है माई? हेलो जो चाय बना के लेके आ। अच्छा चाय लते हमरा फेनु, आब हमरा जाऊ पड़तै। कत? बंगला न जाबै फेनु। नहीं वो तो जाय के कोनो जरूरत नहीं, ये तेरा बुझली नहीं जाय पड़तै, हम चाय बनाना आबै छियो। ओना तो बुढ़िया के हम सिखा देलियै बनबै के खाली, आ वापस केना आबे है ओना नहीं सिखलियै हम। आब ओकरा हम सिखा दिया कहियो तो त माई के जादुओ टोना सिखा के डेनिया बना देबी, डेनिया। एहिके मतलब, एहिके मतलब हम डेनिया छियै? तू तू त चित्ते छै, कथी हम कहियो? हम ए, जनती। डेनिया छै ना? रुक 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 रुक, पहला बनो हमरा, पहला बनो। अभी खेत में ले जाए कोई जोते, तोरा से बहुते डर लगित रहिया। घूमे जेबी? घूमे काच जनकपुर, जनकपुर, जनकपुर। हाँ मैच। हाँ जनकपुर। ए, ठीक ठीक। चल ना ता चाय पी ले छी। चाय पी के कनका हमहूँ पियब। हम तऽ कहै छी छोड़ि दही बात के, चल घर। अहाँ तऽ ओहिना डराबैत रहै छियै, हम तऽ डराय वाली नहि छियै। देखियौ तऽ बौआ, देखियौ तऽ केना डरा है ई। भाई सराधी के बेटी पाँक पाँक कर रहे, कहै छियै छोड़ि दही पंचायती नहीं बैठो, चल घर। तऽ चानी पर बैठी आ कहै चल। देख तू डेरा नहीं बुझला, हिम्मत से काम ला। ओहन ओहन लेडीज के नहीं रह नहीं देबे हम टोप समाज में, बुझला? बुझलो नहीं? ए बौआ। हाँ काका। के उ महिला ला ने ओकरा पकड़ के अइला? लाबऽ पड़तै। जाले ओकरा नहीं लेबे अइला ताले कोनो गुंजाइश तऽ नहीं। हम जाइ छियै लाबऽ काका। हाँ। अहिया बैठल। पकड़ के लाबऽ तू ओकरा। हम जाइ छी। ओकरा लाबऽ। जे करऽ पड़तै हम करऽ ला तैयार छी, तू बोलबो पहिले ओकरा। लाबऽ लाबऽ ओकरा पकड़ के। आयो बकरी फेनु चल गेलो। आय आ बकरी चल गेलो तो पंचायती बैठावे के कोन जरूरी, हमरा कहता न तू। चल न पंचायत बैठे। पंचायती बैठे ले फेनु ई कथी कर करत तू? हां मट्टी मारि गेल है ये घड़ी जमरू के। ई न सुधरलो अभी तक। माय बैठबो दियौ ना, बैठा के कथी करबे करतै। चलू बैठू अहिया यहाँ से बैठू। बैस बैस बैस। कथी हो काका, एकरा न समझाबी छु। यो, यो, दिन रात पंचायतीये में लागल रहै छी। पंचायत हमारा हमारा जाओ बैठो। बस बस बैठा। ये बैस ये बैस। आइ ये बौआ कथी कहि के पंचायती बैठे ना ये आइ? केकरो हाथी बना दै छियै, बकरी बना दै छियै। एकर शिकायत है। हाँ हमरा घर वाली के हंस रही बना देने ई कनिया। ए तो उ शिकायत है। तऽ है। हाँ तऽ बिसरि आइ हो, गेलियै, ए, बनैले छलियै से। अहाँ के काका एकर घर वाली दिन रात गाड़ी पड़ै छै घर लग, तोरा निमन लगतो? छोड़ दो तोरा घर नहीं पड़तो रो। ए अपना बात कहो, हमरा से कह जाइ छौ। तू सब बैस बैस। दिन रात जे गाड़ी पड़ती केकरो घर के गाड़ी में केकरो निमन लगती बात? तऽ बकरी छागरी कथी लए बान्हि के नहि राखै छियै? कथी लए बान्हि के राखै छियै? बकरी के अनेरे छोड़ि दै छियै। तऽ बतक बतक न बनातो तऽ का का यार हे चुप बनाइ देतौ। फैसला कर। है तू सब हल्ला नहीं करा, सबके फैसला होते काका ये हेबे कर। है तो सब हल्ला करबा कि शांत रहबा तो सब? देखो काका नहीं गलती एकर है आ नहीं एकर है, बुझला है? गलती एकर है, एकर। ये कर गलती ए, काका बुझला है? बोल न सक जा हमरा घर वाली के बारे में कह दै छियौ। ये- हमर एकरा- चंद्रमुखी कहाँ कत से लऽ के चलि आयल है, बुझला है? कहाँ कहाँ आ ई से? बंगाल। डाइन सीखने डाइन। बंगाल से आए हे काका, बंगाल से। ओ काका, ओ काका देखला तोरा आगू में केना उल्टा सीधा बोल रहल है। हे बेसी आ, डाइन सिखले, कथी डाइन सिखले हो? बैठ। हमर घर वाली डाइन कोन? बैठ तू। देखै छौ काका धागा। कह दै छियौ काका हम सम्हार ले एकरा। सुना सुना तो बेसी सब घर वाली के झगड़ा बात काका नहि उठू तऽ देखो कह दै छी। एकर घर वाली केकरो एकरा जोरे झगड़ा होय नहीं, बुझलो काका? तऽ ई डनिया बुझलो कहाँ कतऽ से एकरा लेने है, ओकरा बतक बना देलकै एकरा घर वाली, कनि के झगड़ा भेलै। कहीं के झगड़ा भेल तऽ बतक बना देलक। बुझलो? आ कोरा में लऽ कऽ हम आ बौआ। एहन एहन लेडीज जब समाज में रहतो नहीं तो अपनो सब पर प्रॉब्लम है, बुझलो? हे देखियौ बौआ, अहाँ बेसी फटर फटर नहि करू, बुझलियै कि नहि? नहि तऽ बात ठीक नहि हैत। इहे सौदवा के एते खेल है। रुक तो हम बनौने छी, तू की केलबी रे? हाँ देखी छौ काका तोरे सामने शिकार लकी कि नहीं? देखो केना बोल। काका एकरा कड़ा से कड़ा सजाय दहो, बुझलो? एहि समाज हम में के का करा के करा सजा ओकरा हम बहुत कड़ा सजाय देबै ओकरा। एहि समाज में कहीं ई रहऽ नहीं चाहिए लेडीज। नहीं रहते। हाँ तोहरा सबके काल लिखल, काल लिखल हो तोरा सब। अरे बाप हम बाप। हाँ। तो अपना घर वाली के कतौ से लायल छै, अपना घर में न रखबी। हाँ सही बात है। लोग के उछल करबी तो। गे कुत्ता बना देलकै, गे गे केना भाग बुझालो, गे। केना बुझालो? गमाय गमाय, गे चल गए, गे तो जा गए, गे रह तो गमाय गमाय। जो न सारा, जो न पुरबारी मोहर पर जाइए आप। पाँव पाँव रहले कर जो अब सार पुरबारी मोहर पर गुम खाइए आप। कल बना देलक कुत्ता चट। छी बना ने देते भले बना देले। चलू माय, ओकरे सबटा खेल छलै तो तोरा ओकर बोलिए बंद नहीं होय छलै, तोरा कुत्ता बना देले, अब दिन रात मुंह खाइत रहते। चल भले बना देले। बना बना दे। मोहारो सब तो साफ सुथरा रहते है गांव के। पे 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 ए। ओकरे काम है पंचायती बैठल। कनिया लेकिन मस्त पकड़ाइल हो हमरा। हे हमरा तो डर होई कि से कनिया के निकाल तिकाल नहीं दो। क्या निकाल देते? चल तू आई हो निकाल देते। कनिया तू कुत्ते कैले बना देल हा? कुत्ता के लेकिन कुत्ता जका झाम झाम करत रहे तैला। ए बना बना दे बच्चा। कुत्ता गेल है नहीं गेल है, देखी तभी खाए के बेर नहीं है। ई सारा धुआ कत्ता गेल है नहीं गेल है। तेना एकर बाप प्रधानमंत्री खाली ने तो गिरे करे जाय हब, कत्ता गेल हब नहीं गेल हब। कनिया बाप रे बाप जुलूम भ गेलो। कथी भेल भैया? जमाई जमाई आ तो घर वाला नहीं छो हाँ। जे ओकरा कुत्ता बना देलकै के तऽ आगे हम सब भगलियै धरफड़ा के। ये क्या कुत्ता बना देलकै भैया? बम बम के घर वाली। हां बाबा केला ओकरा बना देलकै कुत्ता। हमरा नाइद मुँह वाली नहीं है। हां भैया। उ चले पंचायत पर बैठैने से उ छोरा फट फट बजलैया जे ओकरा मरलकै आ मंतर भऽ गेलै कुत्ता। उ कतऽ नहि कतऽ टहलि गेल ह, किया नहि गेलियै कतऽ गुह तू खाइत हो तऽ कनिया। ये मां के हमरा डर लगी भैया बोलते। डरे हम घर से नहीं निकले छी जा तक हो बाट टाट पर हो तऽ कहूँ जे पीच देतै केओ ट्रैक्टर उक्टर वाला तऽ जा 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 देखो देखो। बाबू हम कथी क्या माय करी क्या माय? भैया नहीं करी। हे जो न देखो गा ना जा ये माय, ये देखो माय। देखो जा। केना दुखिया कुत्ता बना देल कियो बाबू। ये माय ये माय कत्ता खोजिए नहीं खोजिए, कत्ता होती नहीं होती जे दया गे, ये कोन हाल में होती नहीं होती जे दया गे। वहाँ देख छी एगो कुत्ता के ऊ होती कि के होते कथी करिए नहीं करे। अपना गांव में तो कोई उजरका कुत्ता तो नहीं है बुझाई इहे है। कुरीबा कोई छी? हाँ जो पत्थर सुटकी हमें छिया। ये कोई पत्थर सुटकी के इहे है बुझाई। हाँ आई आई छी आई गेहूं वाला निया बना देलक कुत्ता हमरा। ओकरा से केला गेले मुंह लगावे यार से बना देलक कुत्ता। वो दिन लाइन मारले त के बदला निकाले। ये तो कल अच्छी छी आई है तोरा कुत्ते में नहीं मन लगी हो आई। जैसे सत्तरी वाली दीदी ला कहे नहीं ठीक कर दे तू कर कुत्ता जाय छी ल जाय नहीं कह दी तो नीक से हम गार पर के निहाल कह देबी अपने मन ल जती नहीं ठीक कराबे। ये नहीं काटू ना हम अहाँ के घर वाली छियै चलू ने ल जाय छी। उठाओ दादी तो। ओ बा उठबो नहीं करी हो कत्ती भारी मुर्के वाला जाय छी करा लगा केहनो को के ठीक करा देबी। कनिया देख ये ना करके चूल्हा में छाल निकाले दे। वो खैली कि नहीं खैली आय हमरा तो एकरा तो कथू नहीं बुझाई। ये दीदी जी ये दीदी हमरा घर वाला काजे कुत्ता कुत्ता बना देलक हमरा बड़ डर लगी देखियो ना ठीक कर दिने दीदी ये। ये बौआ ये ई एहने जिंदगी में बड़ नीक लागैत है ये जी कनिया ये हम आके घर लगी एकरा ठीक कर दिने कनिया ये। त ये ते थुथुर कैले छ साई आय पहिले कहि दै छियै दोसर के पक्ष लै छल तै कारण से एकरा हम कुत्ता बना देली। ठीक ओहे ला करब जब अहाँ दुनू प्राणी कथी नाम है डमरू डमरू आ डमरू के घर वाले के बजा के लाओगा। गे माय गे माय गे ओकरा दुनू के साथ के कतू नहीं भेल हमरे घर वाला के कुत्ता त बना ओते देलक। साई पक्ष कैले लै छल जा ना बजा के लाबा ना डमरू के। जाओ दुनू के बजा के लाओगा त हम ठीक कर देब। ठीक कर देबी हाँ, तो जाओ ताले। जी बजा के आन दे कहियो हम हमरा साई के ठीक कर दियला होते जा जा। अच्छा केना बौआ मन लगे है गुंग लाग दिए ते एक चौथा उठा के लबर सटका के क्या बेर खेलिए गु आय हे थोड़ दो ना भैंसुर लगता कहले भी रही था है दूर रहो। बौआ यो कहली कि कुत्ते के जिंदगी जीव बौआ के पोसे के my. Tension. हां ई सार कुत्ता केना चल रहलो अपना घरे? ए ओकरे बहू लगेले ठीक करबैले त कनिया कहल के ओकरा डमरू के बजा के डमरू के बहू के लगेले तब हे करतै ठीक। हे चंद्रमुखी ठीक न करिए एकरा न करिए ठीक रह रहे 4 दिन आरो बड़ भो भो कर छले कुत्ता जका बड साला उड़ित रहल गाछे वृक्षे छौड़ी मौगी सब के रहल लाइन मारी उ छेबे केले तहिने।